की के दिवाली में सार के जाय छी इंडिया 5 6 10 हजार के कम से कम बम बारूद भटक्का और लेबे आ सार के धुई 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 फोड़बे। एहि बेर तो हमरा ए ए कत्ता कत्ता बाजार बाजार केकरा पूछ के चलले बाजार गए गेदया त बाजारो जाल हम अहाँ के पूछू जाय छी न हम अकेले। गई तू कैला ओना ओकियाय छे आय अकेले बाजार तू कथी करे जेबे? कथी करे जाय है? दिवाली अबे है छठ अबे है त साड़ी सब कहली जा छी किन लिया मायो के दिया पड़ते अपना ला नहीं लेबे हम। ए त साड़ी किन जाय छे बाजार हाँ। ओमे अकेले तो हमरा कथी पागल समझै छे? त 10 गो के अरैया देलु त अकेले जे हाट बाजार जेबी कते कते बड़का पातर है के अकेले नहीं जायबे त के जाय हो? उछनरपुर वाली ये हम बुझे छली उ पॉइजन तोहर साथ नहीं छो तो ओकरे पॉइजन हां हां उ पॉइजन है तोहर साथी कथी रही है? गे उ महा के घर नासी है उ अपना पैसा के गुंडी जी का उड़बे त तेने तोरा मन करे हाव। हां बड़ हम पैसा उड़ा देल तोरा घर के साड़ियो उड़ियो नहीं लेते पबनी तहार में ओह न क लेती त तोरा हम कहां कहलियो साड़ी नहीं किन साड़ी किन हम अपने जाय छी बाजार हम तोरा ला लेने एबो। ये अपना कपड़ा किन ही नहीं सकैया हम किन कहने छी आ हमर साड़ी किन देते अहाँ बुझबै आय हम जाय छी अपने से सस्ता मस्ता लेबै खाली काम से काम है। गे बात बुझ न ढौआ ढौआ धेलेगा? हां धैलिया देखी ढौआ धाले ने छे कते होशियार छे ला ढौआ ला हम अपने जाय छी बाजार से ढौआ ने लगल त खपटा लगत त ला न हम अपने जाय छी लेने एबो नहीं हम जाय किने जो जो पूरा भी पैसा के गुंडी जी का जो ये बाप रे बाप जते त पैसा नहीं है उड़ैबे करते कहां दुनी साड़ी लेबै सामान सब लेबै वही में पैसा खत्म भ जाय चाट नहीं जाय छी। जो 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 तोरा दिन हम लग में मुंहे नहीं लगेबे जो जो जे मनुष्य कर मर्दावा त घर ने कमाइत कमाइत पत्थर भइए गेले आप जो उड़ै है पैसा जो सार के हमू जाय छी नमा इंडिया जाय छी एक बैग दू बैग लाइव लेबे भटका भरे पुलिस सब पकड़ेबे ओहने जेल में हम थुना जाब जो जो तू जो। दीपावली सन सन दिन में एको ग्राहक न आबै जो भाई कोई न लेबे नया कपड़ा सब सारी एते पूंजी फंसा लेली दीपावली में कि लोग सब आते किन के लती रंग बिरंग के कपड़ा बनारसी त छलकौआ त पानी पानी सार कोई नहीं आबै छै बिना निहेने दोहेने हम दुकान न खोलै छी बगैर पूजा पाठ केने हम दुकान न खोलै छी तब जे ग्राहक नहीं चौपी छै सार कोन ग्रह लागि गेलै हमरा रंग बिरंग के पूंजी फंसा के हम वास्तव में बहुते हो उत्तम रेडीमेड वाला। हाँ हो तोहर त नाम चर्चा बहुते दूर तक में हो नाम चर्चा हो। कौन विषय पर नाम चर्चा है पूरे गांव में? गांव में इहे विषय पर नाम चर्चा है। हाँ। कि उत्तम रेडीमेड जे है वही के सारी सब एक पर एक है। मार दे तो कोनो हम से कारोबार करे छी। हाँ। हमरा दुकान में जितने भी माल है ना। हाँ। सब कलकत्ता बनारस बम्बई लुधियाना गुजरात सूरत से ट्रक आबै छै के बेरी। आई हो ओते दूर दूर के सामान सब आबै हो ट्रक हमरा ला ना आयल। हाँ। ट्रक आयल गोदाम में। हाँ। आ वही से जाय छै टेम्पू पर ले ली। हां ओता से डायरेक्ट लिंक है। तो सुना ना। हां हमरा एक दूगो साड़ी देखैता कहला कि सबके घर के कन्या सब कहे छै जाओ दोसर जगह जे लेबे जाए से उत्तम रेडीमेड में जाके लू। मतलब एक के दुई एगो साड़ी लेबे आइला? अब देखो ना अब दिवालियों में लेबे फिर छठो में लेबे ना। कौन साड़ी लेबा? बनारसी की कलकतिया की बम्बईया की गुजरातिया की सूरतिया कौन बढ़िया कौन होते? मर दे बढ़िया घर वाली के कलर के है ना घर वाली है अभी गेहूं रंग में मतलब हल्का गहूम जका फिर आई ने हो भाई हो एक ओकरा पे ये छोड़ दो। हां देखावा ना देखो ना तू देखा ना देखो प्योर है। हाँ। प्योर सूती हो पेन तो जे कनिया ने तोर। हाँ। तो पूरे छल छल कर तो आ पूरे छठ के घाट के लोग से तोरा परिवार के ठिकियो तो ए तो ई कता ई कलकत्ता वाला है कि कोता वाला? ए ई बम्बईया है। अच्छा बम्बईया है ना। हाँ। तो कते दाम है एकर से कहता? दामो कह देबो कि ए एकर हो। हाँ। 7050 रुपया। 7050 रुपया चीज दै छियो कनी मिला जुला दह ना। अरे मिला जुला के तू ला ना केते मिला जुला के 2 से कम दा ना भाई। 2 से कम त 3 से कम। हां त ई भेले ना बात 3 से भेले बात एकर हा 2 गो लेब। हां त 2 गो लेबे कि एगो केना होते? 2 गो यो एकरे दाम सेम लगतो। हां त ठीक है। धिया पुता के कपड़ा ना लेबा? ओ अभी धिया पुता नहीं भेल है धिया पुता होय वाला है। अरे धिया पुता नहीं भेल अभी अभी नहीं भेल है अभी हमर नहीं भेल त धिया पुता होय वाला हो त खेलौना ला। हां ई सब चीज रख दे, चप्पल जूता, तोरा गैस चूल्हा, बच्चा के कपड़ा, सियान के कपड़ा, बूढ़ के कपड़ा, सब कपड़ा ये मिलतो आ एकदम आ उचित दाम। यानी कि दोसर जगह जाही न पड़ते कोनो काम के लागे दोसर जगह। कपड़ा संबंधी देखो रंग बिरंग के चप्पल, हवाई चप्पल, मोटका चप्पल, बटा वाला ला सब है। हो रंग बिरंग के चप्पल पूरे छलके ने पूरे सब आइटम मिलतो। अच्छा ठीक है तब एते रह दो। हां आ ये सब जते भेलो हिसाब सब अथी खाता में लिखला। कथी कहला है? बही में लिखला, बही में। आहिरे बा है उठा, आहिरे बा बावे हट है सामान। दीपावली के समय में ये सब बही में लिखावे कि दीपावली में लोग बही बात करिए। ढौवा देबो 2-4 दिन के बाद the देबो। 2-4 दिन के बाद ला दिए सामान। है दान हो, है रख दान हो केना पूरे हम पेल देबे मुंह में। ना तोरा दुकान के तब दुकान के नाम के मतलब का तोरा हम उधारी दे दियो दीपावली समय में। दीपावली में क्यों कौन सामान उधारी दे दियो? हां तो पुरनका नुआ पहन के केना पूजा पाठ करते? नबका ढेवा लावा ना, नबका ढौवा के दान हो। है है देखबा तू न न जाय छी न देखा है हमर दुकान पर हर खड़ नहीं कर मर दे बड़ी बदला में आदमी का तू बुझ गेलै। आदमी सब जाय छै भड़का देबे लोग सब के कि एकरा दुकान पर नहीं जाय लागी। ओ तोरा भड़काला से हमर दुकान के बदनाम न होते। नीमन चीज जे रखबै ना त कस्टमर आबे करते। जाय छी प्रचार करे दुबा जो ना सार लहंग रानी तर ढौवा आबे न करा बहु के छमकाबै छै। ई अहाँ केहन साड़ी लेबै? हे चलो ना पहिले दुकान पर, जेहन दाम देखबै जेहन साड़ी देखबै तेहन काम करबै। निमन वाला लेब। चलो ना 50,000 लिया दीदी, हम कनी मोहन साड़ी ले ले दुकान में मत गेला ला के लेबा के से। हां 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 बढ़िया बढ़िया साड़ी छो। अरे आओ ना आ सुन ना नहीं छो त कहि दे हम सब जैसे घूम के। बैसु ना बैसु ना बैसु ना। रंग बिरंग के साड़ी हो कि ना? आय महग महग साड़ी सब। ये महंग साड़ी है, महंग आके देखू ना पहले पसंद करू, निक लागत ले नहीं निक छिछलौआ लावा छिछलौआ। अरे पूरे साला हुआ है। हाला आय ई सूती है। हो हमरा बुझाया तोरा आंख मोटाई छो। कम देखे सूती है खाली सूती। ए सूती नहीं ले आई रे बा, सूती नहीं ले त नहीं कोनो बात। देखियो हमरा दुकान में हां आहा के रंग बिरंग के कपड़ा मिलत। इहो ठीक है ना सूतियो है। हम अपना सास लागी लए लीती एगो लालू ना। अरे आहा के सास पर तो बड़ सजा। देखियो आहा कपड़े लेब त लिउ ना, आहा अपना सास लागी लिउ, आहा अपना लागी लिउ। है ई साड़ी है ना बनारसी है। देखियो आ यहाँ पर पूरे छजम बड़ निमन साड़ी। हां सुन ना आ ई है बम्बईया। हां ई है, ई है कलकतिया। हां कलकतिया बम्बईया। ई है सुरतिया। हां रुक ना हो। हमरो सब के बात सुनबा की धाराधार निकालबा। सुनब की ई ऐसा कनी ऊपर वाला साड़ी दान है कनी निमन दाना। छठ में पेरहब, दिवाली में पेरहब। ऊपर वाला लेबै लावा नहीं कोनो बात। ढौवा के बात कथी ला करी चाहो? ए ढौवा के बात हम बुझी छी, घर वाला विदेश है त ढौवा के कोन कमी है। ला ला ओ नहीं कते दाम वाला साड़ी सब छो? ए ई साड़ी पहले देखल जाओ अपने सब, इहो साड़ी देखल जाओ आ इहो साड़ी देखल जाओ। देखियो ए बड़ निमन है लेकिन दीदी लेबै अहाँ। हे कन्या एगो बात कहियो, पियर साड़ी हमरा देह पर छजतै? छजत की बड़ निमन लागत। हम ई लग छियै। हे करिकवा नहीं ला, पबनी तिहार में लोग कारी लै है, लाल ला हरियर ला पियर ला इहन नहीं ला। बड़ महग रेट लिखल है। एना करै छी ना आरो निक लागल छी देखै छी ना बार। हां सुन ना। हां आरो छो। हां है के अरे साड़ी के कोन कमी है? देखाबो ना त देखाबै एगो दूगो मात्र आब बेसी न निकाल। आ बेसी त रुक जाओ कौन या या हमरो जे है से है ना लिउ लिउ के मांगे आय। हां आ लिउ ना एकरा मीटर अनुसार दै छ कि केना? लिउ ना अहाँ केहन साड़ी लेब लिउ ना। अरे पूरे कहली ना सूरत से माल आबै छै लिउ। हां ओते न निकाला ये दीदी। ये बात कहियो ई सब कते रेट के साड़ी हो तो से कहत नु मां? आ ई सब न एमे से कोन पसंद करे से कहू। एकरे दाम लगाबत। एकर दाम? हां हमरा एक मिनट। ई अहाँ के 2800 रुपया के है, बड़ी लीलतगर साड़ी। ई साड़ी अहाँ के मार्केट में 2800 रुपया में नहीं मिलत। ए भागो ऐसे 1800 कहाँ दाना है? 2800 2800 जी। मारा मुंह धो के राखो अपन साड़ी न लेबै। पूरे दुकान हमर उकटा ले लगे कजी मारे मुंह धो के। हां देखियो कोन में के वा उ हां ये हां हो ई साड़ी ना है कथि छो ई बाबा जी के नगावटा तब छोड़ दो एना करे ना हां कनी हम अपने से देखियो आ देखू ना ए देखी त दुकान है ई सब के है ता लिउ ना लिउ ना जे मन है से लिउ ये देखा त कनिया की कने निमन बुझाई है बुझाइया हां लिउ ना लिउ ना कनी बतिया लो दुनु हां ए आ देखी त बतियाब ना सामान किने छी हे कनिया ओइ मर्दावा में तो एको साड़ी नहीं बढ़िया है आ महग छुत छै 500 वाला साड़ी के कही 28 से देखू ना 1500 लिखल है एना करबा चलबा दोसर दुकान में का छोड़ दे छोड़ हे लो अहाँ के साड़ी पसंद नहीं पड़ पसंद नहीं पड़ कथि नहीं बढ़िया साड़ी सब है ये साड़ी सब पुराना डिजाइन के हम सब नया कन्या बहुरिया छै त नया डिजाइन के रे पूरे दुकान के एक गोट के साड़ी देखा देलिया पसंद नहीं पड़िया ना निमन साड़ी सब त आल छियो सामान किने त तोरा देखबा के काम छो त हम सब देखलियो निमन साड़ी नहीं है ना आ ये जब पहनले छी ये सब जब पहनले छी निमन साड़ी है तब लेने छियै बनारस के साड़ी है बनारस के साड़ी है हां रे ये साड़ी के हमर भैंसी वो हार बना के पहनी छी घर देखियो जाके त तू पहनला अच्छा वैसे चल हे मुंह ना कान है जब फेंकली के भागली अहाँ के मुंह ना कान फेंकली देखबे या देखबे कथि कथि यार वन दुकान वाला ना बुझिया ये के ढाई जे मारम ना ओतऽ जाके गिरब रोड पर कैला देखी त हे हे कथि ये मौकी भाके मर्दा बाबा देखी त केना सामान केना लता के कथि अहाँ के के त प्यार ना प्यार से बता भागा जा कि हम मोन जा के हे तोरा पर केस ठोकबो हे हमरा पर केस ठोकर में त यहाँ पर मोछ रोप देब हम चिल्ली ना मोछ नहीं देखा जी सार हम दोसर को जब पैसा लेके मोछ ठोक देब हमरा दुकान में सार के बेटी सब नहीं था बाप जिंदगी में साड़ी देखने ना हम आ अब ये साड़ी दुकान में ये लेब वो लेब ये मर लेब वो मर लेब सार नहीं था परेशान के एक तो बहनी बाटा ने भेल आ जब दूगो मौगी आबे कहला तो हमरा परेशान करके धऽ देलक सार पूरे दुकान के सामान हमरा उपटा देलक सार सैती में हमरा 13 दिबिया तेल जरा देखी जो पोरा ओना के कहली कि पसार देतै कांचे पोरा है तो एको बेरी न अथी भेलै आ पूरे है टाल लगा देने एहि पर कुत्ता हगै छै बिलाइ चढ़ै तऽ बढ़िया होइ छै ये कुत्ता के बाद में चढ़ाबै टाल पर पहले भाई के चुप कराओ गो अरे बा कथी भेलै ओकरा से अब की जाने गईली कैला कोन है भुकुर भुकुर तोरे तोरे मोगी लेखा कोन है आ हम पूछी छी कोनो बात बजबे न करैया एक बात कहियो तोरे काम होतो तू ही अभी छोरा के कुछ कहने तो भुकुर भुकुर कोनी है न तो काने वाला ना है हमर भाई हां ये हम कहा दुन मार लिए हम केला मारबिए तो अपने मारे कमतै ये मारे के बात न कहियो दूगो बात होबे कहने हम कैला बात कहबै कत है छोरा कत बाड़ी में तो ठीक है हम जाइ छी देखे यहाँ के पोरा तोरा के लड़ दियो देखी ना आब हम अइले जे कह लगी तो हमरे काम मरहा देलकै य सब हमरे पेड़ वाला बिना मतलब के भागो भाग दुए दिन पर कनित रही हब मोछदारी भ गेल बियाह करे वाला आ रही हरकत बच्चे लेखा कर ताल हमल पैयो ना इतना मत है माय थले तो माय ते ये तो बात नहीं तोले थले अब बहु ते बहुत था बात तोले वाले दवाना यान भाई ते तोली पूज दे भगवान रूपचंद कैला कने चले तू अब भाग थाल देख रे भैया जी आओ तो गाड़ी केला पड़ी जाए तोरा डाली नहीं पसंद तो थी दौड़ लगता आय दौड़ लगता रे तो भेलु कर दीजे तू हमरा गाड़ी पड़े जाए तदी भेले के कथि कहल कुआ हम तो दूरी बेला हम डाली हाथ ते मन दलिया कथि डाली हाथ ते मन दलिया मोटरसाइकिल हां रे तो नया मोटरसाइकिल तोरा बुते संभरता ये तो नया मोटरसाइकिल गल्लू थबले हमरा तू देता थी थमा दे तू देखा ते ते पहले हे तो नया मोटरसाइकिल तोरा केना दे दियो रे अभी नंबर प्लेट कुछ नहीं निकाली कुछ भल होती तब तो तू तेरा तली था हम तकन के सोच विचार के चले छी ना तू धिया पुता जे बुद्धि ना तोरा ये बात नहीं तू तो ना हमला बहुत है थमान है हमने देबो ये तू अरे नंबर प्लेट लिखावे दे तब तू चहरिया ना सब तर घूमिए फिरिए तोरा दिए ते मन नहीं तो तू बिना नंबर प्लेट के दे देता ले लूप तो दो आथ मत चल दे अरे भाई वो बात अच्छा सुन तोरा चहरी के मन कर जाओ तो गांव से बाहर न जाइए अही सब तो चलोगा हम तो गांव तो बाहर चला देबो हम आई तो हम तो लेब ई गाथी और में गांव से बाहर तो न देबी नहीं देबो आ देख छोरा आ गाड़ी के जे कुछ होता तो फेनु कह दे छियो तू तो होता तब न दबा पहले तो दई था तो तोरा पहले ने कहियो रे तू चलाइबो करी छी पूरा जना बुझा दी घोड़ा के दौड़ाबै छी तो दाली लो तो ओने तलबे टाइल दिखा ने तले तो डाली दियो नहीं तो ओना के चलबे तो फिर हम अभियो कजू नहीं देबो नहीं तलेबा हम अथीले अथीले तलेबा रसे रसे चलेबी ना। हां अथीले अथीले पूला ले। अब भौजी भौजी मारते तो अब भौजी नहीं मारते है सब तो चलोगे जो जला गया पूरा चल ढोएगा। हाँ टकुआरी जगह देखे जे चाबी वो टकुआरी ना है। जाओ रे बाबू रे बाबू रे हमारा बउआ के घर वाली मर गेलै रे। ये महीना बियाह के भेल छलैया आ से हो कनिया मर गेलै रे। एकर घर वाली मर देलिया। अरे बउआ रे बाबू रे बाबू रे 2 महीना भेल लिया बियाह के रे। तेना त तेना त मर गेल तथी भेल छल रे। की भेल नहीं भेलै सब कुछ किछो नहीं मालूम पड़लै। कनिया अपन नहिरा में रहलै रे। बाबू बाबू रे चुप भ जो ना रे बउआ रे बाबू रे रे हम सब जे नहीं जाबे अस्पताल में त की करते नहीं करते लाश के कत रहते। आयो मोदी के तो न तत छाल बाहर में। ओ भैया हमरा कुछो न मालूम चक्कर चली गेले छली न रहलै न रहलिए बाबू न रहलिए चक्कर कोनो रे बउआ रे नहिरा गेल रहलिए मरला तत हॉस्पिटल अहिया सरकारी हॉस्पिटल ई थलकारी हॉस्पिटल। हां ओइ के पछाड़ी जे है क्लिनिक एगो वही में रे बउआ मरिए गेलै रे। ओ भैया त हे थुना एक बात कथिया त तू सब हमला दुख दनिया थुना कथि तलबा दा अपन धर दा हमरा टेंशन नहीं दा रे बोना नहीं बोलना रे बउआ रे। हमारा बेटा के अस्पताल में ल जाता घर वाली के मरल मुँह दिखाई दी हो हम तो मरल मुँह देखा बाबू रे। हाँ रे बउआ रे बउआ रे आदमी एक आदमी न काम आबै छै इंसान के इंसान न काम आबै छै रे बाबू। से बात रे मर जाते तो सुना ना ताता ई मोताई तिल हमला हाथ गलुआ भैया दे हम नहीं देबो रे बाबू रे बाबू रे तू जे चले जाबे ही अल्लाह के की होतै नहीं होतै रे। रे बाबू रे तू जे चाहबी त हमर बेटा अपन घर वाली के मरल मुंह देख लेतै आ तू जे चलिए जइबी त की होतै नहीं होतै रे। टेंशन नहीं टेंशन नहीं तलु धैले लाथू धैले लाथू ठीक है। ए ओ बात है ए इंसान के इंसाने ताम दे बैठू हमला दाली पे बैठू बैठू जा ए ए नहीं होतै ए ओ ये जे 3 आदमी जाबा तब पुलिस में पकड़ लेता है वही में लेट भ जाता है। ओ भैया रे बाबू रे बाबू तू कहीं कादे रहिया रह 5 मिनट लगते जाके आब में 5 मिनट में मुंह दिखा के अपना बेटा के आ तुरंत लेने आबैयो। हम नहीं देबो भैया रे बाबू रे हम गाली नहीं देबो तो रे बाबू रे जल्दी जाके हम जल्दी चलो तू विश्वास कर तू हमरा भैया भैया अहिया है अहिया लगे में है रे बाबू लगे में है हम लोग तो ना दे रे हमर बेटा नहीं जीते रे हो ना ये वो मर जाते रे सुना तनी तेले दाम तनी हमर कोनो बात नहीं लेकिन बेचारा के धल वाली तो मुंह देखा दो बता दे रे बउआ है अब तो 500 रुपया देबो तोरा तेल के तू दे मर लिहा 500 देबो ना। हां 500 रुपया देबो 500 रुपया बउआ तोरा पते हका तू की हम हकी बाबू बैठा न तो हटा देती की ए सुन ना अदाली महा दियल ह अदाली महा मालिया ओ तेरे तनी ए कालियो हां आया बैठल ले बउआ कतब नहीं जाई है चला चला चल दिया बियाह देखी तेना तो हम भदमान तहत रहे बढ़िया बुद्धि थी तो हम थी ने ये दो आदमी तो भलाई तेली हम तो मलल मुँह तो देखते नहीं देखते तो तुरंत भूत बनते वाला दिलिए ते धल में तो न बढ़िया ताम तेली हम दोनों बात नहीं 5 मिनट हम बैठे रहे थी अते 500 रुपये तो हलते देबे अपना भैया तो तहबो नहीं तलबे अल्लाह चले भी अपने ले रुपया थाल के रे रूपचंद छे रे ए काकी रूपचंद के देख लिया नहीं ई बुढ़िया अपने ने सुनी देखा दी हमरा भाई के देखते रे रूपचंद रे वो मर जा रे ई ससुरा कत गाड़ी लग के चल गेली ओन्ना के कहने चली कि रे यही अगल बगल में गाड़ी चले है ना यहाँ गाड़ी है केकरो ठोकर मार देलकै कि की कलकै नहीं कलकै हमरा त रे रूपचंद कहै छी ई जानो सब कोनो काम निमन से नहीं कर जानी है केना है कि बोझा वहां न धर देने आय कनी निमन से धरते तो नहीं होता आ जमे धान यानी सोनी लेरवा आई है रे वो मर जा रे सब काम में चोर इंसान सब हवे आई ना ना मिलता कतौ या हे हे कनिया ए हमरे भाई के देखलो हां हे इनका भाई के हम कोनो कोचा में बांध के रखने छी से कनिया देखलो हग हे कोना कैला जुना जका ऐठल छ कथि तोरा से हम पूछ लेलियो ये ना कि हमर भाई के देखला से बात ना ऐठने है तखन से ना ना कोनो जे काम पर जो त हमरे भाई के कच्चा किनका मोटरसाइकिल के आवना रूपचंद किनका वो पुंगा ना दो हां त काम कर दे एकर भाई त कोनो फ्री में नहीं कर अब पूछ लेलियो त कोनो फ्री में ना पूछ लेलियो पैसा दै छी काम कराबै छ साइड लगा दे ए बर पैसा फेकै छ पर पैसा वाली भगेला हम केकरो ठिका नहीं लेने छी ऐसे जाओ हां त जाय छी आई के बाद हमरा कहियो हमरा भाई के किनका पुंगा दो तब ठिका के हिसाब लेबो अभी पिए के लाज वो ना मुंह ने टेर करा हे भैया हमरा ला त नटुआ जी का नहीं नाचौत न त झोटा पकड़ के पोटा निकाल देबै ई नहीं चिन्हल के अखन ता हमरा हे हमरा कहला पोटा बाहर करबा भोगता नहीं छी तारो माथा पर चढ़ैया एकरा भाई के कोई ठिका लग के बैठल ही एक त जान सब हमर दिमाग खराब कर के धर देने एकरा भाई के लोग ठिका लग के बैठल ही कत है हमर भाई पैसा दै छी काम करबै छी साइड करै छी त फन फन आई आले थाल एक डेढ़ घंटा बीत गेले थाल गाड़ी ल त अथनी तथनी नहीं एले ई थाल बुझाय हमला उल्लू नहीं बना देलती हो बाप हो बाप हम धले तथी दबाव देबै रे रूपचंद मार जे वो मार रे हो बाप हो हमर भैया अभी रे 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 ससुरा रे तथी रे दबाव पूरा गांव हम तोरा खोज लेलो ये तू कथि करे छे हम आइ दे बैठल छलिए आई रे रूपचंद मार तथी अरे मोटरसाइकिल के न देखे छी का मोटरसाइकिल मोटर थाइतिल अरे बा कौन है छोरा कथि भेलो रे मोटर थाइतिल हां रे मोटरसाइकिल का हौ कत देने छी मोटर थाइतिल थाल एक दिन ल देल दो अथनी तली नहीं एली मोटरसाइकिल ये कोई लगल या ताई थले अबल बहु मई डाल दो अब तल बाप तब तू मैं तो नहीं थले बहु बड़ा तो दम तन थले थाल तो तू एकरा मोटरसाइकिल दे देलिया हां मतलब बाप बहुत तो नहीं थले देलिए थाल के कहलिए रे बहु मर गेल छली तू मोटरसाइकिल का मोटरसाइकिल के खंती से ओकरा देलिए मोटरसाइकिल थाल ये डेढ़ घंटा भ देले बाल रे सार एक डेढ़ घंटा कथी एक डेढ़ साल हो या रुक में तो उ ना तो मोटरसाइकिल के चल बादल के मोटरसाइकिल चल बादल के मोटरसाइकिल ओ तदी ताने थला थाल पर 500 रुपया देबू सार लेला 500 रुपया मोटरसाइकिल के काहे लिए रे रे मोटरसाइकिल ले ले जो नहीं ले जो त चलबे न दे जा पाउ के बात करे जा आप तू के बात करके दे दिया हमला धोखा भडल भैया धोखा भगलुआ हम थोतलिए तू ने पून दे ताम तलब तो थोल के में दाम ई थाल तो पकड़ रे भैया चल चल तू केहन रौदी पड़ि गेल है एकोटा ग्राहक नहीं अबै एहिसँ बढ़िआँ तऽ हम विदेशे रही जे एहन रौद तऽ रहै लेकिन कमाइयो है किराना दोकान तू कैसे पूछे छे हैं उल्टे देख आलू प्याज का सब सब दे दो केना अभी डरो भऽ गेल हमरा फेर भौजी दारू पिया के समझ दोकान ले बबुआ कते पीने छी ओते नहीं ओकिया ते हम पीने छी तो कौन सार के हम गेली बेइज्जती करेगा हाथ तो बैठ हम अत बैठ ना बाप रे बुझाइ छलै रोजे भऽ गेल ए काली काठी 1 किलो आलू आ दुगो स्पाइसी चाव चाव आ दाल 1 किलो आ दुगो गरम मसाला आ एगो सुपारी गे धार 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 ट्रेन जी का केला बम के छे चाय पूरे दुकाने गिरा दे अस्थिर से कही ना समझ लो एकदम समझ गेलिए जा जल जो कर कब मुंह तक जा भकर भकर गए सुन ना कहलियो हां आज 700 रुपया का कमाई नहीं भेलो हां तू 700 के 500 खर्चा कर ले बुझली ना बात तो एकदम बुझलिए स्पाइसी चाव चाव दूगो जे जे हम रहबे त सार के कला नहीं आ सुना जे सामान सब कहली या दै छी सब देबै प्याज दे भाई रे 1 किलो आई भौजी आय एगो बात हमरा अहाँ कहू त कहू ना ई तो दर पी बा अत्ते सामान त ऑर्डर करवा ले लिया पैसा के देते देवी पैसा हवा पैसा। ए भाई रे रुचन है हमर बाप पचवा नहीं है सार पचा लेबो हम। तोहर बाप तो नीक छलो लेकिन तोहर तोरा पर नहीं विश्वास हो रहा। हम 700 रुपया कमेलिया 500 रुपया तोरा मुंह पर मारबो। मुंह पर मारबो तो हमरा पैसा रे तू धार से बोलबे हमरा पैसा के बारे में देखिए धार से बोल। हां निक से बोल ये दो दो हमरा सामान सब हम जाऊ ई ताव दुकान खोले के सार महाराजा भ गेलै। दुरू चुप नै यार गे गलत चुप दे एकरा पैसा से काम ना पैसा ले जा मुंह बंद कर रख दे सार के एक मिनट में सामान ला ये सामान लो बैठ या या कते का सामान है तू ले हम बैठ ना मर्दबा अब जी हम अब जी हम तू सामान लके घरे जो बुझले ना जो अपना दब हे बौआ दरुआ है ओकरा बात के माइंड नहीं करम हम दिन रात झेलै छी कथि कहू केना ब्याह कर ले रहा त से सोचै छी हम भौजी। ए रुकू ना काई छी रुकल नहीं सुनै छी ये रुक जा ये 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 काई छी तो सुनै नहीं छी हां गली गली सुनै नहीं छी हम कान में कथि धान जमल है हम छैरा तक छली छैरा में रुकबे कर दे छहरा तक छलियै हैं हम जे कहली काम कर देला ये एडवांस पाइयो ल लेली अखनी तक काम करे ल जहां आब आधा काम कर के छोड़ देली। भौजी हां काम कर देब केला हल्ला में चने छी कहिया कहिया काम कर देबै हैं 2 साल के बाद 3 साल के बाद परसों परसों कर देब हमरा ओते नहीं है छुट्टी परसों तरसों बुझलियै अहाँ के आई अबै काल्हि अबै इंतजार कर हम पागल भ गेली। हमरा हमरा गुरगुरा कसम गुरगुरा के कसम परसों काम करे गुरगुरा कसम हम वहां बहुते कसम खा मोबाइले है ना ठीक है मोबाइले ल के जाय छी हम बेच लेबै हमर पैसा सज जते। भौजी ए भौजी कहली त हम अहाँ से काम नहीं करब ताकि दोसर मिस्त्री करब। ए भौजी ई रुकता केना धोखा दे भौजी ए ओ बंदी के साचे मोबाइल छीन लेलके कथि घरे जवाब देबे। खैर कोनो बात नहीं मोबाइल तो हम ऊपर करे लेबे रुक कर या तू हम कोनो नहीं बुझै छियै साहब सब हाल पतानी बगले के गर्मी चढ़ गेलै सब गर्मी हम एक दिन में झाड़ देलिए हमरा नाम गुप्ता नहीं सर हमर बाप पचवा चले हम नहीं लेकिन हमरा पर विश्वास नहीं करत तेन तो मुंह नहीं लगे नहीं पढ़ाई है तो हमरा सारा हमरा हम तो जेल पिटिया साथ चले सारे सर के हम जमाई के क्या बात है क्या बात ई तो रूपचन मा गरिया बुझाइ हमरा यावत समझ ला कते एना बड़ा के लोग हम तो 72 काहे 72 कहला यति उपरल केना नै गरजू हो दौड़ भैया कथि भेलौ हां कह हम ककरो काम नहीं कर दिले हमरा पर पाई बाकी छले हम मोबाइल छीन लेलक मान के चलो तू ककरो काम नहीं कर हो तोर ओहने छीन हमर ओर निकला छिलत र तेरा हम ढौ सर क देबै यने बुझै छी त हमर मोबाइल छीन लो मुंह करा करा करता दारू पीने छै हमरा के दारू पीने छै त हम ककरो बाप पीने छै मुंह में कहियो अपने दवा पीने छै। अरे कई रुपया बाकी छलो जे तोहर मोबाइल छीन लेलकौ हमरा पर 2000 रुपया मार चले 12000 के मोबाइल छीन लेलक हमरा ये तो यो 12000 के मोबाइल चला तो ओना तो छोड़ देली हमरा सब के ओना रहते करत हम टांग तोड़ दी टांग हम तो कभी गई जिया सात तो मगज तोरा पर न करे तो आपको 32 का फाड़ दे। अरे के हीरो के न है की गया पूरा कारी दुतुर महा के कारी दुतुर दिनो के नहीं चिन्हाय तो ते कारी है ते कारी के बेरे जमाई जमाई गे टोल में कारी तो एगो हमरे घर वाली है दोसर कोन भैंसी चल आयल कभी सोच जा होया तो कौन नहीं किछो तो हमरा साथ एना कर दे केना बर्दाश्त करू हम। अरे के चले कर किया मौगी हमर घर वाली छला अते देर से हम तोरा कहाँ कहै छी केकरा हम कहबै हैं तोरा घर के अगाड़ी गाड़ी आबै छियै हम तोरा मौगी के न कहबै त हम पढ़ल या कहबै। अरे तो हमर घर वाली तोरा मोबाइल छीन लेलकौ त छीन लेलकौ ना भरे छीन लेलकौ तोरा भाना छीन लेलकौ काम करा के तो पाई के लानक रही रे काम न करी हम सब काम करे तोरा काम कर कहलकौ त तेना कुत्ता के जे पेट्रोल छिटिया नर नर बौआ ही तेना तो बौआइत रहिया पाए समय पर पानी दे चला। अरे सरद हुआ तखन त तो हमरो गाड़ी पढ़वा देले हैं तो तोर घर वाली खराब काम करको ने हो खराब काम तोरा संसार के यहाँ करक चाही हमरा घर वाली कोनो गलती नहीं कर कुत्ता भूखे हमर दूरा था आया एकर कुत्ता भूखे एकर जे कुत्ता के मोबाइल लेके कोई छुछिन रही है ई उ अनाज बदली ना तखन ठीक हम ने पूछो कथि काम ने कर देलिए त मोबाइल छी ना हां चुपचाप हमरा ढोवा दियो अपन मोबाइल लियो ढोवा मोबाइल लो तो सरवर दे बाड़ी आगे गलती थाने हमरा आगे बेटी एके बिता के कपड़ा पहने एके बिता के हमरा बेटी के बारे दू गो छड़ा देनी एके बेर जौए छड़ा देनी देखली गप सर का देखबा हां हमरा बेटी के बारे में गड़बड़ कला करे चला गड़बड़ कला करे पांच मिनट अपने चपली आ दे वो कह दे सच्चाई बोल के एकर मोबाइल नहीं देखे जो कोन बाप के आ कोन दादा के बजा के छी जो हमरा मोबाइल ले मोबाइल ले हम घर ले गार देलु त फोन कर के भाग हमरा घर से चलो ना चलो ना अपने कहल कर एक दिन तो बेटी उड़ा ले देख ले ये बाजार कसवा हमरा शराब दे रहा हमरा शराब दे हमरा शराब दे रहा या कथि छोड़ दियो ना मोर तोड़ दे चल चल घर चल सर के हम किरनी सर कह देबै तो गेले माता पक्का नहीं घर लौद तक चल ले तू बाहरिया भ गेला खनु नहीं अभी तक छिछिया गेले कत क्या ने गेलिए समझ के ये ये तू साला हंगी रोड मिलल तुझे मर्दवा दारू तारू पी को सुतल है भगवान ये लवले लवले कथि दारू नहीं पीने से लवले कथि सत्तारी वाले हां डमरू हां दोनों मिलकर मार के सुता दो सुता ये ये ए मार के हमरा घर वाला के मार के सुता देना है रुका के देखब हम कर क्या कहि के नहीं क्या कर क्या गए निकाल के कनिया तोरा दुनु के चीर काने कर कर रौदा में सुखा दे जब सुखा दे क्या सौ दिन कहि क्या हमरा घर वाला के मार लिहिया फांसी पर लटका देले हमरा नहीं लगली ए माने या आती गइलु उठा सो आती गइलु उठा सो आ घर वाला के जाओ त मार के जरा सुता देन छ बानी के मुंह तोरा दुनु के छुट मत पड़ा ये ना हुरका नहीं हमरे ला हमरा घर वाली का घर पर चल हम छोड़ देबै गाय पर त हमरा घर में मार के सुतता तो जाम या मार ला कहिया ना मार के सुतावे से बेसी ना पी के सुताल छ बुझली कि झूठ ने बाजो हम कह देलिए है कथि झूठ ने बाजते बिना मारले में बिना मारले मो तो परक धक्का में साइ के काल भोर के अपने बाप नी घोस आए ठीक है लेकिन ये क्या बात कहूं अहाँ सब ओकरा देह में भिरले कि नहीं हां भिरली भिरले कि ना निवेदन दिया जा छियै कमरुआ सत्तरी वाले का जो दहीगन दुनु के जेल में थुले तोरा तोरा कि नहीं पुड़ी ये हम सासो में थाना फदरी कर दे तो मार लिए त हम सच्चे में कुछ भ जते त चल न देखै छियै हे देखै छियै चलू ओकर मोबाइल द देबै रखना छी मोबाइलो द देबै चल इलाज तिलाज नहीं करबा पड़त हमर घर ला के कुछ भेलै त दुनु के ना हम सखी रख के दुनु ये ये उठ चलू चलू ना ये उठ ना चल ये ये ना सुन ना हम कथि कहै छियै अइले रूपचन्ना के मोबाइल आ की कहै छै चाहे हॉस्पिटल में देखा आबियै के कर क्या तू मोबाइल छीन ना छलिए हां पैसे ना ले हे निकल मोबाइल कर ले लिए चोर खाना के चोर था पैसा लेना तो मोबाइल लेना तो पैसा लेना छला ये एडवांस त मोबाइल छीन लेलिए नहीं तो हमरा कहती कि ना अपने ऑफिसर बन सुन ओ बाप के ओ बाप के बाद में बात करिए के लो जा हॉस्पिटल जा उठिए हे जा ओ जे दवाई में खर्चा लगता ना तो 2000 में से काट लिया आ 2000 लागि जेतौ तो ओकरे दाई लाग 4000 कर बुझा तू हम नहीं मांगबा चलिए चलू उठ लिए ये ये हॉस्पिटल लगा पड़ते चलू ना एकदम चल गेलै सत्तरी वाली दुनू चल गेलै हम मोबाइल देलको हो गया हां कत जाइ छी हॉस्पिटल हॉस्पिटल हां हॉस्पिटल केला जेबै हमरा की कथि भेल छै कहलियो कथि 2000 रुपया देलको नहीं कह के जाओ कह साहब वहां पर से वाला से इलाज करा दियो इलाज हुआ कहिए इलाज करा लेली 2000 के बुझलिए आ 2000 रुपया तुरंत एकरा पता गया मोरा मुंह धो के नाटक नाटक कोन छै रे मर्दबा तो जान लगा हम मौगी भगत दिते दानी हमरा ल बजत हैं नहीं तू हेर के बोल सकत छी तू एची राजा सुन बताओ दिमाग नहीं आओ मोरा 2000 रुपया में से 500 हमरा दी है ये मौगी गई कोनो बात नहीं 2000 रुपया ला हमर मोबाइल छले छीन ने 2000 रुपया ओकरा से छिमान छोड़ा के लेबे आ नहीं देता है ये रुपचन है। ये दीदी बहनी सब ले जाए जाओ, ये नयका बर्तन लू, छिपा लू, लोटा लू, हर एक माल ले जाए जाओ, ले जाए जाओ, अबे जाए जाओ ये दीदी सब। कहाँ कोई अबे है? ले जाए जाओ। ये की बात कथी भेल? अकल ये कथी सब रखने छियै? देखे नहीं छियै, बर्तन सब है, टुकली ककही सब है, नाक में का कान में का है। आ अंदर पैंट नहीं है? है दिमाग नहीं है, हम अंदर पैंट बेचबै। देखे नहीं छी कथी सब है, एहि में कत से अहाँ के भेटत है? तो अहीं कहै छी हरेक माल 50 रुपया त अहाँ के सब चीज राखे चाही ना। है तो सब चीज राखे जे हमरा राखे के तो हम रखने छी, कि ओहो सब फाजिल राख लेतै। आ ये रुकू ना, कथी ई कथी है? ये झुनझुन ना रो बहि के ई झुनझुना लगा के खेले है। धिया पुता अहाँ लेब कोनो सामान? एहि में कथी है? है ओहि में सन पापड़ी है। कनी सन पापड़ी द दुइए तो सामान लगा कैश लगा दै छी है। बेसी बेसी अथी कल ना तो दुकान दुकान सब उखाड़ देब हम। हमर दुकान उखाड़ब के अहाँ के कैश उखाड़ लेब? हटो ऐसे। इनका सन पापड़ी दू ना। हे बेसी हमारा रब सुने, हम जो उखड़ब ना तो पूरा खानदान के निकाल देब, सब बात बुझलू, दोसर मौगी नहीं बुझू हमरा। ए हे हमर बात सुन लिया, अहाँ हमरा खानदान पर जो उखटब ना तो अहूँ खानदान के हम उखोल देब, से बात बुझ लिया। हमरे गांव में आबि के हमरा धाक धमकी देखबै छी? तोरे बाप के से तोरा गांव में नहीं आबऽ देबे। तो तोरे बाप के गांव ए ए गांव में हमरा हमरा बाप के 4 कट्ठा खेती, 2 कट्ठा घरारी है, एगो कल है, एगो बोर्डिंग है। बकले ले बता चुप। अभी देख हमर यात्रा होना तो खराब नहीं कर, घर से हरर कटकट भेला आ बेसी मुंह नहीं लगाओ हम जब निकलू। ए सुनू ना, कहलिए उ सब ओइ में कथी है? ओइ में डमरू अब देखि तो लिपस्टिक है लगाइब नहीं? ओइ में देखि न कथी है? ओइ में ओइ में ओइ झोरा में भगवान कथू नहीं है झोरा में देखि न है सामान पानी है। ओइ झोरा में कथी है? झोरा में हे चोर बाजा जोर से काम चलै छै बगली ऐसा हम देखै छली के अखन त मुहे न चलेबा हम चोरबा सब हां एहन चोर काली त बुझली भगली कि ना अखन त मुंह में हम जूता ई हम जरा मुंह लग हम जरा मुंह लगना बेकार अखन त भागै ऐसा अखन त साइकिल पे हम चढ़ देब है हमारे बेसी दिल लगी कैला त सार लूटू नहीं सकली कोनो सामान जाइ छी चोरिये में झाड़ा फिरावा बैठल रह खैबे कैला कुछ रसगुल्ला ला के देबू त खैहे घास भूस केला खैबे ई ई सट न जो देवाल में चिपकिनिया बीमारी देनो सबके ई एकरति नी हमरा मन लगे अब काम धंधा करम में। बाबू देखी त एकरा कप सिरप न है पिए ने पीबा रेड बुल। रेड बुल कैला बियर पिया ना दही दमगर भ जतो केना एते एज में बियर पिए वाला एज है जया होती त अपने खोज खोज के पीते। आइए हम कई दिन से कहै छी हमरा मुंह कान में के घटल है त की ना में कथि होइया? घंटा कान में के लगो ना मुंह कान में के तोरा दुइये दिन पर मुंह कान में के घट जाय जुगे त दुइये दिन पर लेपे छी त घटती ना। दुइये दिन पर लेपे के कोन जरूरी है? कैला नहीं जरूरी है। देखे वाला देखे ना रालू तो तू केकरा लगी मुंह कान में लेबे? इहे लेपल में त गेले बियाह कर। अच्छा आ एके बाजी में बियाह भ गेलो। एके बेर में बियाह भ गेलो ये लेवल पर ना ये दांत पर एक और ही बा बेसी हमरा लाथी नहीं करू सब कह नहीं करू दुइये दिन पर सार 4 गो खांसी के दाम तोरा पूरा मुंह में लगा देलियो त के खियाबे पियाबे हम किया ये खियाबे पियाबे यकीन के केला जाए। हां ये अही खियाबे पियाबे आदमी जे जाओ ना ये ये रुको ना कॉपी में लेब सामान लेब ये ए ए ए ए हमरा दूरा पर से जाऊ त है तखन त एगो मछरा के गांव में से निकाल दे अहाँ दूरा पर से जाऊ केकरो बाव के लगाइल है यही के बाव के बाव पर जगह लगी ना ये चुप ना नहीं नहीं ये बाव के नाम के ना लेते ये हमहू त ले लिया बेचे ये 2 रुपया वाला सामान अब बात धाक जमा भी बुझाई की जना सोना चांदी के की ना कल आइल बाव की ना हमरा बाव के ये सब हमर जतरा खराब ये जतरा है का दुनी तब देखै नै कथी है पंडित जी बनिए जतरा खराब हो जी का दुनी अब ये भोरे भोरे गए बाव की खबरदार दे एकर सामान ले लेते ए क्या कर लिए ये दीदी पहले साई के संभाल लू तब सामान साई संभाल ले है खाली कभी कभी कह दे जे ओकरा साई के जे कुछ काली ले त ठीक न होय हमरा कह सके जे हम बर्दाश्त कर लेब एकरा साई के नाम त अहाँ के छी ओकर भाई आई भाई छियै साई है दोस्त चुप रहू सामान ले सामान नहीं बिकत ए दे दे देखी देखी दे रे बे तोरा शारदा सिन्हा बने के हाउ ओते बड़का टिकली ये टिकली ना कान में का है कान में के है ओनो हमरा लगे कान चिरा जाता ओते भारी पेनबे त ये 20 रुपया में लाओ ना ये 1 लाख में रहत त हम की लेबै त ढोवा वाली छी हम हाय ए देखै छी सामान त है एमे कथी है देखाउ त ये ए देखाउ ना सन पापड़ी है देखै नै ई सन पापड़ी है ये हां रे बरे ई हम सन पापड़ी होय छै रबर रे बाबा जी के दाढ़ी लगा लगे सन पापड़ी बढ़िया खाली आही कि ने अरे ये नौटंकी कर छियै नौटंकी नहीं पूरा गांव के दिया बोला के कह देबे हम आई मौगी के सामान न की डुप्लीकेट सामान दिया बेसी हम जब लागू नहीं आई गांव के सब आदमी है नहीं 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 आज जीवन हमरा गांव के धिया पुता के बिगाड़ी छियै हमरा संसर मौगी गांव में के देख कनिया सबके सबके बिगाड़ी छियै ये कत से किन के लाबो सामान चौक पर से बाजार पर से 2 रुपया बेसी किनते तो हम को चाह के बौकी आओ हमरा ला सामान लो यहां के हमरा गांव में आबै छी ये चुपचाप अहाँ इधर ठाड़ रहू हमरा सामान किन दू बेसी बकबक नहीं बाजू आप चुपचाप रहू बुझले कि ना ये दीदी ई चिमटा लो ना कते निमन लागत अहाँ पर या कान में का सब नहीं लेब ये हम सामान दू जे हमरा दिवालियों में काम लाग जाए उहे छठो में काम लाग जाए ये चिमटा लेब हां ये बड़ बढ़िया चंबूरी अच्छा एक नंबर लाओ तो ये लाओ तो कथी है ना हम तो नाटक कराल छी तमाशा ना डमरू रखी छी ते से हम ढोलक नहीं हवा ये है कि पियानो है पियानो ना बजबे अब ये ढोलक अभी बजबे अहाँ अखन जाओ साँझ के टाइम में आइब ई रही भट्ठी में अपने मने जाते अब कैला ना कैला ये दुकान वाली हमरा बढ़िया लागे लागे ये मर्दावा के कोनो सामान हवा नहीं है कते लिपस्टिक लगाई रे बा गेमगी रे बा रे ये समाचार सुने वाला आ गए ये फूट जाते कैला ओना करे छी एकर कते दाम है 50,000 लेब है ओकर रे बा रे का जी हर एक माल 50 रुपया दे एकर 50,000 केना भगले ओकर है स्पेशल चीज है ओ द्वारा है ई मौकी डुप्लीकेट बुझाइ छौ यहाँ जोरे मुंह लगाई बेकार भे चाइनीज सामान रखने है हे दुकान वाली है हे हे कथी है नहीं कुछ आ कल ये गरीब दुखी आदमी त ढवा देती थी 2 रुपया ओढ़ी बा सामान के चुकी ना लागी त ढवा नहीं निकलियो आ गरीब दुखी मौगी आबि के केला ना केला ओई मौगी पर हमरा माया लागी अब केहन मजा आयल बड़ बढ़िया बढ़िया आयल कि ना आ फेरो दोसर मौगी पर लाइन मारबै लाइन का मारली कोशिश मात्र करी जय चल बकरी चरोगा दुबा पेटझारी वाली बकरी के हम सार के हम सब दिन बेच लेब एकरा हम कैसे जो बेच लिए वो ना हमरा जान पर पड़ल है तोहर मतारी वाला पहिने बेचबू ओढ़ी बा कह के गेले बकरी चराबा ई बकरीए चरबे लागी मर्दा बाबे जन्म लेने छी हम आए ना ना पर फेसर बनी है जाके लिखा पढ़ी करिया ऑफिस में लिखा पढ़ी रहती सीखने तो कहिए लेती जोरे तू बकरी के पेट साफ करके ना पहले कोढ़ी बा कोढ़ी निया हमरा से लड़ला त कोड़ देबो हम खानदान के सब आज जतरे खराब करे पर लागल ये कोगो बिक्री न भेल हमर सामान सब दिमाग खराब कथी बेची छी आ ये सामान सब लेबे भाईजी अहूं के अहूं दिमाग चाटाब जा एना केला बजै छी की भेल अहाँ के से ये भाईजी कथी कहू अहाँ के गांव में ले सामान बेचे लागी लेकिन कोई बेचो नहीं दे है कोई वनी से सामान घिचले कोई वनी से सामान घिचले है कोई सन पापड़ी लग के भाग जाए हम कते के रोकिए एको को बिक्री नहीं भेल है जहां तक लिखे सब नोचे के ल गेले हमर सामान सब आए बुआ तोर सामान छीन छोड़ लेल कह सामाने नहीं कते एकटा बातो कह देलक आबि के कते गरीब छी त हम सब बेचू ना हमरा सब के अथी नाम गाम नहीं है हम सब बेजतिया लोग छी नहीं नहीं बेजतिया त नहीं है जी कोई अपन मेहनत क के खाई है तो ओकरा ओना नहीं करे के चाही सब दूगो मर्दवा आइलेगा सब सामान छीन छीन के खा पी लेलक आ बिलगा देलक हमरा गांव में आइबे बालो एकटा बात कहियो बौआ ई गांवे बड़ खराब है बुझलो हबे करे की हमरा विचार से तू की करा एना गामे गामे घूम के नहीं बेचा बुझलो कि ना मान ला कोई छीन लेलको कोई कुछ भ गेल तू तो पूंजी लगेने छा आ पूंजी तोर घाटा में चल जातो त ना घर के ना घाट के कतौ के ना हमरा घर जाके त हिसाब ले आइ गांव में हमरा अभी तक बिक्रियो नहीं भेल ग हां त तही दुआरे हम कहै छियो बौआ तू एकटा काम कर बाजार हाट जे लगै छै ना त बाजार हाट में जा एकरा छान ला ओहे त रहै छै मार आदमी सब रहै छै कोई नहीं छीन छोड़ करतो वो ये जे 50-25 बिकत तोहर अपन सामान तोरा अपना संग में ढवा आता ना आ ये गांव घर में बड़ लुच्चा लफंगा सब घूमैत रहे छै आ एना देखो त मुंह कान कते उदास लगी हो तोहर बुझलह कि ना तो हम जाय छियै गांव में माय भाईबे नहीं करबे बेचऽ लागी नहीं सुना सुना एई टोल में औरो छोरा सब बदमाश बुझलह चला हम तोरा कनी दूर तक छोड़ दै छियै बुझलह भाईजी आई गांव के अहीं एकटा नीक व्यक्ति हमरा बुझाय छी सब से लफंगे लुच्चा है पढ़ल लिखल छी ना हम तै दुआरे एकोटा नीक समाचार कहाँ अबै छै हाँ 75 साल के दरमियान में पहली बार चाइना में भारी बारिश, जनधन की क्षति और हजारों हजार गांव सुडा हो गया। के बाप रे, 75 साल में पहली बार इतने बारिश भेलै चाइना में एलै तब इंडियो आयल होते। हमरा सबके मिथिलांचल में हेतै तऽ केना हेतै? पूरा जमीन कहै छै जे डूबल छै तऽ हम कतऽ रहब आकाश पर? अगो बाप, तब केना करबै? हां तो पहनाहो न तब न। आ हमर माय जदी खोजो ना तो तोरे गाय पर देखी। नीचे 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 गेला अपना खेला आउट फरफराय बोलो हम घोड़ा लखा तरई क्या छै कैला हाथ के जगह पर पूरा लात घुसा दो तोरा मुंह में। ये बेसी हमरा ल फटर फटर नहीं कर। ए खेला भी है ना बेसी उस्ताद बन लगी छै। आय बाजी लगबो लगी नटिया कहि का नहीं तन। ये छोरी बेसी हमरा ल मुंह पटर पटर नहीं कर। कथि तू हार लिया हमने हार लिया अपना हारला तो पीत लहरी है। गई बड़ जे हीरोइन बन छी गांव में सब गेल त छी त छी जाछि से हमी छी कहां पार कर सकली। आ तू त ना पार क ले ले। चुप ना चुप 5 रुपया का जूरी नहीं हो तोरा 100 रुपया के तोरा बड़ जूरी त करा नहीं खेल के हे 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 की बात 100 रुपया के पानी पूरी के बाजी सुन तू करा नहीं गेम पूरा कर लेगा तू करा नहीं खेलेगा मुंह फोड़ देबो तोरा मुंह फोड़ देबो। हे कथि बोलबो क्या हे हे बेटी हार लगे त हमरा से केना छो झगड़ा कर भाई तो छै एक नंबर के नंटीनी बाबू हो। हे देखो गेम में बाजी लगली 100 रुपया के पानी पूरी के तो जान जान के हार जाई ये। हां आ उल्टे चढ़ के बाजी छी तो हमरा नजर गरा के तो की तुम हार जाई छी शराब दई। अच्छा अच्छा उन्ने कोनो बात बुआ ये त मार पीट करिए नहीं सके है ई झगड़ा करिए नहीं सके। ये तोर बेटी बड़ भला आदमी छो नहीं मार पीट करी है। देख बेसी बाज ने तोरा गाड़ पड़ गयो तो हमरा पर लेकिन हमरा बेटी के गाड़ नहीं पर। हाँ। बड़ी दुलार से पालने ये तोर बेटी बड़ दुलार छो लोग फेकल है त फेकला छै कि कथि जातो हम अपना बाप मतार ले बड़ दुलार छी होबे हमरा कोन मतलब त तोरो बेटी तोरा ल होतो हमरा ल नहीं। हां त तोरा ल केला रहते हमरा ल त भागे का जाना दिन सब खेला ला जे बोले ले न मुंह चीर दो। ये तोरा जरा क्या खेलते हैं नंगटीनी जरे हे नंगटीनी वो है कि नंगटीनी तो छ ये हम नंगटीनी सिखा दो ना अपना बेटी के गलती केना दे छ कथि गलती हमर बेटी गलती कहिए नहीं सके। ये ये का बेटी तते सतवर्ती है सतवर्ती है त छोट अपना घर में हमरा ल नहीं। चुप ना चुप कते बात नहीं छ तो जना मत आड़ नंगटीनी ते तो कथि छ मतार के नाम नहीं लेबे। हे तोरा मतार बाप ने सिखाने हो से अपना सज्जर से केहन बात करे है से हां केना बात करे तू हटा हम एकरा कहै छट चोरी के कथि कहबी तो लाज बीच कोनो गतर में नहीं है हमरा बाबू जरूर होना तरीका से बात कर छे लके जाना बेटी के कथि हमर मुंह तकै छा। अरे तखनी से समझाबै छ त आर ऊपर चढ़ल जाय छै हैं धा देबो अखनी धारे चमेटा के ना त बस हे बुढ़वा तोरा ध देबो धैले चमेटा। अरे बाप रे बाप रे छी एकरा तो केना केहन जोरे खेलै छै तो हाय ई त कथु बुझबे नहीं करे छै मान मर्यादा प्रतिष्ठा सब फट बूढ़ भ गेला दिमाग नहीं है। बुआ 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 चल अपने घरे चल अपने घरे खेलिए चल ना हमरा बाबू के कुछ करे ए आइरा हे दुनु चुरकी उखाड़ ले वखिन पे आगे आगे चुरकी के ना कह दे चुपचाप चल त सब फट तोरिया चल घरे बूढ़ भ गेला दिमाग नाम का चीज नहीं कि बच्चा सब सब लड़ाई कर। सार पर तुहारो सब एक नंबर के कुत्ता रहे हमरा घरे तो चल आयल खाना उना खा लेलक आ तब घरे जाके कह के कि अभी हम बेटी के बियाह नहीं करब। सार के कह चाही ने कि तू नहीं छे पसंद नहीं खैते हमर खाना आ पसंद नहीं छियो तो खैले कैला सार कुत्ता सब काहे के न्यूज एकोटा निमन भेटल ने काका गोर लगै छियै। अच्छा निके रह आ कथि कहलियै काका एगो बात कह के तो हमरा से। हां केहन बात कह ना कथि कहलियै ती हमर बियाह अभी तक ली नहीं भेल हम तुहार अभी है छाइत के चल जाय हब। अच्छा त तेना के कही ना से बात मतलब तोरा लड़की वाला से पसंद नहीं करी छौ हो नहीं करी पसंद आ ओतमे नहीं सब त खा खा के चल जाय हब त खेबे करतौ की तू सब लंबा चौड़ा में जाय छ ओना थोड़ी है छै। रे आइ काल्हि के समय छै नैन मटक्का भेलै शादी फिक्स। देखी बौआ हां तोरा सबके ढंग नहीं छ तोहर बापो महतारी तेहने छौ तू तो कुमारे मरबे तोरा तो यह बात लिखल छौ बुझले। हो काका त कोनो उपाय कह ना। अरे उपाय कोन कमी छै करबही तब ने। आ तो करबी केला ने पक्का पक्का। सुन कह आइ काल्हि जे लड़की मेकअप करे है सजे है धजे कैला कैला लड़का दुआरे। हाँ बुझली कि नहीं। हाँ। जे लड़का सब हमरा सुंदर कहे हमरा निमन देखे वही दुआरे बुझली कि नहीं। नहीं तो कौन जड़ी होते पाई बर्बाद करते मेकअप पर। सुन रोड पर जाइए। हाँ एगो कोनो सुंदर लड़की अइते। हाँ ओकरा टोकी है। हाँ आ जब भी वो हंसलौ तो बुझी जे हंसलै वो फंसलै कट बियाह के प्रस्ताव राखिए बात मिलतो ल जाके घर अभिये। आयो हो काका कोनो गड़बड़ सरबड़ तो नहीं होते। जो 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 तू घरे जो तोरा बस के बात नहीं हो शादी करने रे ओई में कनी रिस्क त खेलैया पड़े छै ने। हो काका शादी करबै ए करबी। हाँ। तो हम जे कहलियो वह करिए तोर विवाह पक्का हो होते तला काका जे तू कहला ने उहे हम करबे। ध्यान रखी है। हां ध्यान रखबो ला हम त हंसतौ तकरे कहिए होते ला। अच्छा जो एते समाचार देखै छियै ओहन ओहन तरीका सब तऽ कते है कते। अरे कोन कमी तरीका है? अरे लड़की पटाई के बड़का बात थोड़ी छै। सब दिन हम तऽ प्रेम वाला किताब पढ़ने छियै। अरे अपना समय में हम तऽ छोड़ू कते एलै हमरा तऽ अपने नहि था छै। खैर छोड़ू दोसर के समस्या हम कैला। हाँ ई समाचार दूर केहन छी अहाँ? रात जे अपना सब गेल रही होटल में आ मुर्गा के जे रोस्ट जे खैलियै एते टेस्टी बाते छोड़ दियौ। ई बुढ़वा के फलमूला काम करते कि नहीं करते हमार समझ से तो फाजिल हब। केकरो रास्ता पैरा देखबे तब नहीं ट्राई करबे फलमूला काम करी कि नहीं, केकरो तो देखबो नहीं करी छियै। आरो वाह कते सुंदर है। हाँ तकै है। कनी फोन राखू तो अहाँ। हमरा बुझाइ है ई पैट गेलै हमरा भूते। की बात? कथी कहलियै ने अहाँ नहीं हमरा बहुते पसंद छी, अहाँ हमरा से बियाह करू ना। तोरा से बियाह करियो? हाँ। ओइना में शकल देखले छै अपन? हाँ देख के नी हम। देख के ली। कोली बा तोरा कथी बुझाइ छौ रे? कथी बुझाइ छौ रे? ओइना देख के आगे पहिले। ओइना देखे बनठावा हमरा से बियाह करबे रे। हमरा से बियाह करबे। लाइन मारै छै। चुप चुप तोर भगले खेला रे मुझाउ से आ ना लाइन हम तोरा मरा दै छु बियाह करबा दै छु। देखलो बाबू उ छोरी कते नंसी नै चलम कुछो नै करे त बाप के दरकार बात के लिए तू ही देते है ना। हैं अपना घर में आदमी के कोनो कमी है जो ओकरा जोरे जा छै खेला। हैं खेल अपना सब खेल। ये कत गेली बोलाबो न त ये हां बैठ बेटा जाओ आवे आवे तू चीर फाड़ पहिले। हां हां पारी छी। कथि भ जाय तोरा दुनु पारे न तू। हां पारी छी। कथि करे छ तू सब गए? तू देखी ना खाली जल्दी जल्दी पारे न हो। हां गई ये अहाँ पागल भ गेल चंगना में चीर फाड़ै छियै। एक त कर्जा से डूबले छी और अहाँ डूब जायब। हे ये कर्जा वाला चीर दोसर होय छै, ई खेला वाला चीर है, एमे नै होय छै कर्जा फर्जा। तू त कुछो नै बुझै छी बुढ़िया। त कहिया बुझतै से नै जाय। आ पहिले के खेलत के कर पाल? ए के करात जे है तो कभी से होती मार के लेके खेल पहिले। पागल छ हमरा बता नै रहत ई सब खेलल। हे खेल उ छोरी का केला नहीं खेलते। 1 2 3 4 ये 5 नहीं मिलूगा वो बउआ याला भ गेलै आब। ले बेटा खेल। अब बुढ़िया कहाँ खेली है? ये हमरा नै हेतै। अथी खेलू खेलू करै छियै बेटी के नीक शिक्षा देबै से हेबे नै करिया खेलू खेलू करना है। मत तोरी के रे खेल कूद से दिमाग के विकास हो जे बच्चा के से नहीं बुझल अहाँ के। हां बुझबे नै त खाली पढ़ले से होतै। हे अहाँ कपार पे चढ़ा के धऽ देने छै लवली के। आइ घर अंगना में लुरि धंधा सिखतै पढ़ा जेतै कि आब ओकर खेले को में रहि गेलै? खेलतै सनका के धऽ देने मर्दबा। केना बजै छी अहाँ रे? एकटा बेटी है आइ एतऽ नहीं खेलतै नैहरा में नहीं खेलतै कि ससुरा में जाके त खेलतै? सीता पर टांग न दियो। गे बाबू कते दुलार करे तू हमरा कैला डटैत रहै छियै? डटियो नै हैं दुई थप्पड़ देबो त दुनू गाल लाल कह देबो बुझली? फेर फेर थप्पड़ नहीं करो। आ चुप रहो त बर्तन राखल जो धो के कल पर जो जो लुरि छोड़ दियो ना। यदि खेला के उबेर खेलते ओ बाबा सिखना एकर दिमाग त भसन न रहे। जो बर्तन धो के जो बेटा जो जो काम कर जो हमने जाओ बर्तन धोला धोला तना दल के बच्चा के कि हैं रे बर्तन में मजा के चले तो हम मज देती। आ हां त हगला गुपा छोड़ दिए वाला नै छै बर्तन मज दे है। अच्छी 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 अब हगला गुपा में छाउर कैला दिया जाओ बर्तन में जाओ। चुप जा तो कुटी काटो गोहाली में जाओ त जाओ त करे एक मरे तो कुटी काटो गा के दे बौआ के कन्या जा ना जा बौआ के ये सनका के ध देने तने कुटा के टहल क दे छौरी की। सर हमरा गुस्सा में अगर हमर सर से चलबो तो दुनू आंख निकाल लेबे। ये कोड़ा के ताके के औकात नहीं रह देबे। 15 दिन के छुट्टी में 5 दिन छुट्टी क के चल गेले। कहता या बज्जर खसाओ आंख में बटम लागल हाव। गे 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 हम जान के मार लियो। बहुत चोट लागि रे कुत्ता तोरा से बात पूछ नहीं चुका हुआ। छौरी सब के देह में केना के भीड़ से रास्ता खोज रहे छी। गे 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 तू खसे चला तो तोरा हम बचा देलियो आ तू कहै छी एहन वन छड़ा है। यक्का खबर मारबा ना तू जान के हमरा टक्कर मार ले ताकि छौरी गिरे हम हीरो जका पकड़ ली। चुप गए तब कहीं भलाई के दुनिया नहीं की। अभी गिरे छला गिरी दी त बार बढ़िया रहितो काहे हम हीरो बनलु। तू गिरा दिया अरे तू फिर गिरा दिया। हमरा चोट लगले ना जाके अपने बाबू के कह कि रूपचंद बा हमरा धक्का मारल के हमरा हाथ तोड़ देलकै। गे हम तोरा एना केला अब जस सुटबे छै। तू तू धक्का केला मारली रे? हमरा केहनी में चोट लाग गेले जाके अपना बाबू के कह उनटे हमरा गायर बात दे छी तू ना तो सब हेकरी निकाल तो तो नहीं कही तुमने बाबू के हम कथि कर लियो कैला तू तू अन्ना ना के चल भी ना के धक्का मार देबी तो कोनो बात है भले भेलो जाके हम अपना बाबू के कहते कि तोरा जूता मुंह में कोच दे दे बने पैसा बाबू के कह दिया जते दुलार से बात करी तारो छिरिया है के देख तुम तो दू फाट घीच लला जा बाबू के कहिया नाना के कथि कहलियो हमरा ई रूपचंद केकरो से डराए वाला नहीं। देखा